पुराणमे वर्णित कार्तिक शुक्ल एकादशी प्रबोधिनी व्रत कथा एहि तरहेँ अछि। नारदसँ पुछला पर ब्रह्मा कहलनि, हे मुनिश्रेष्ठ, देवोत्थान एकादशीक पाप नाश कयनिहार तथा धर्मवर्धक एवं शुद्ध बुद्धि लोककेँ मुक्ति देनिहार महात्म सुनू। गंगा पृथ्वी पर तावत गरजैत छथि जावत कार्तिकमे पाप नाश कयनिहार हरिबोधिनी एकादशी नहि अबैत अछि तावते धरि सब तीर्थ वा समुद्र पर्यन्त सरोवर पापनाश लेल गरजैत छथि जावत विष्णुके जगौनिहार तिथि एकादशी कार्तिकमे नहि अबैत अछि। सैकड़ों राजसूय आ हजारों अश्वमेध यज्ञक फल मनुष्य एकमात्र देवोत्थान एकादशीक उपवाससँ पबैत छथि। पुनः नारद मुनि पुछलनि, हे पितामह, एकादशीमे दिनहिमे एक बार खाय लेलासँ एक दिन भरि उपवास कय रातिमे भोजन कयलासँ तथा अहोरात्रक उपवाससँ की फल होइत छै से कहू। ब्रह्मा कहलनि जे दिनमे एक भुक्त कयलासँ एक जन्मक आ रातिमे मात्र एक बेर भोजन कयलासँ दुइ जन्मक एवं पूर्ण उपवाससँ सातो जन्मक पाप नष्ट भऽ जाइ छै। जे बहुत कष्टसँ पयबा योग्य, जे किन्नहु नहि पयबा योग्य आ जे तीनू लोकमे नहि भेटनिहार, एहन बिनु मंगलो फल प्रबोधिनी एकादशीक व्रतकेँ केलासँ भेटैत छै। सुमेरु आ मन्द्राचल समान विशाल आ भयंकर पापकेँ एकहि उपवाससँ पापहारिणी ई एकादशी स्वाहा कहि दैत छथिन। पहिने हजारो जन्ममे जे पाप संचित भेल हो से एहि एकादशीमे जागरणसँ तूरक ढेर जकाँ ढहि जाइत छै। जे मनुष्य अपन इच्छासँ विधिवत एहि एकादशीमे उपवास करैत छथि से से पूर्वक से पूर्व कथित फल अवश्य पबैत छथि। जे केओ व्यक्ति किछुओ पुण्य कार्य विधिवत करैत छथि से सुमेरु समान पैघ फल पबैत छथि। जे केओ सुमेरु समान पैघ पुण्य कार्य विधिहीन करैत छथि से किछुओ धर्म फल नहि पबैत छथि। संध्योपासना विहीन तथा व्रतसँ च्युत वेद तथा धर्मशास्त्रक निन्दा एवं विरुद्ध आचरण कयनिहार अनीश्वरवादीक शरीरमे आओर पर स्त्रीगामी मूर्ख अनकासँ कयल उपकारकेँ बिसरि जाइत छथि। बन्धक वृत्तिक देहमे कयलो गेल नीक काजक पुण्य नहि रहैत छनि। पर स्त्रीगामी ब्राह्मण वा शूद्र विशेष रूपेँ ब्राह्मणीक संग कयनिहार चाण्डाल समान थिकाह। यदि ब्राह्मण सधवा वा विधवा पर स्त्री ब्राह्मणीक सेवन करैत छथि तँ सवंश नष्ट होइत छनि। जे अधम ब्राह्मण आदि पर स्त्री गमन करैत छथि तनिक पूर्व जन्मक कयल सुकृतक पुण्य ओ सन्तान नहि रहैत छनि। गुरु ओ सदाचारी ब्राह्मणक संग जे घमण्डसँ व्यवहार करैत छथि तनिक पुण्य शीघ्रे नष्ट भऽ जाइत छनि तथा धन वा सन्तति नहि पबैत छथि। सदाचारसँ भ्रष्ट आ शूद्रिक संग तथा दुर्जनसँ सम्पर्क कयनिहार व्यक्तिसँ धर्म विमुख भऽ जाइ छथिन। जे पतितक संगी तथा पतितक घर जाइत अबैत रहैत छथि ओ जमपुरी जाइत छथि। जाहि मनुष्यक धर्म पतितक संग बैसब, भोजन एवं सहवाससँ नष्ट भऽ गेलनि तनिक यश, आयु, सन्तान एवं सुख निश्चित रूपेँ नष्ट भऽ जाइत छनि। जे केओ अधम मनुष्य साधुक अपमान करैत छथि, जे धर्म, अर्थ, काम तीनूसँ विहीन अग्निकुण्ड नरकमे ओ जाइत छथि। जे नराधम साधुक अपमान कय प्रसन्न होइत छथि तथा जे देखितहुँ अपमान केनिहारकेँ रोकैत नहि छथि से दुनू अपन कुलक नाश देखैत छथि। सदाचारसँ भ्रष्ट शरीरवला एवं चुगलखोर तथा धूर्त मनुष्यक दान होम करितहुँ नीक गति नहि होइत छनि। अतएव लोकसँ निन्दित अधलाह आचरण नहि करबाक चाही। सदा सर्वदा नीक आचरणवान रहबाक चाही जाहिसँ धर्म नष्ट नहि हो। जो व्यक्ति जे व्यक्ति हृदयसँ देवोत्थान एकादशीक व्रत करैत छथि तनिक सैकड़ो पूर्व जन्मक संचित पाप नष्ट भऽ जाइत छनि। एहि एकादशीमे व्रत करैत जगनिहार व्यक्तिक अपन बीतल आ वर्तमान सहित भविष्यक 10,000 कुलके विष्णुलोक पहुँचाइ दैत छथिन। पूर्व जन्मक दुष्कर्मसँ प्राप्त नरक यातनासँ विमुक्त प्रसन्न पितर अलंकृत भए विष्णुलोकमे अनंत काल धरि वास करैत छथि। मनुष्य घोर ब्रह्म हत्या आदि कय विष्णुक प्रीत्यर्थ एकादशीमे जागरण कय निष्पाप होइत छथि। जे सुन्दर फल अश्वमेध आदि सुन्दर यज्ञसँ दुर्लभ अछि, से सुख मनुष्य प्रबोधिनी एकादशीक जागरणसँ पबैत छथि। सब तीर्थमे स्नान कय गाय पृथ्वी सोन दान कय ओ फल दुर्लभ जे एकादशीमे जागरणसँ भेटैत अछि। वएह व्यक्ति पुण्यात्मा भेलाह। हिनकहिसँ कुल तारण गेल, जनिकासँ कार्तिकमे जागरण सहित प्रबोधिनी एकादशी कयल गेल। जहिना मनुष्यक मृत्यु निश्चित अछि, जहिना मनुष्यक मृत्यु ध्रुव सत्य अछि, ठीक तहिना धनक नाश निश्चित अछि। जे जानि विष्णुक निश्चित अछि, से जानि विष्णुक एकादशी व्रत अवश्य करबाक चाही। तीनू लोकमे जे कोनो तीर्थ, से सब ओहि व्यक्तिक घरमे अछि जे विधिवत देवोत्थान एकादशी व्रत करैत छथि। तेँ सब काज छोड़ि विष्णुक संतोषार्थ कार्तिकमे सुन्दर हरिबोधिनी एकादशी व्रत कर्तव्य एकादशी व्रत कर कर्तव्य थिक। ज्ञानी योगी तपस्वी ओ जितेन्द्रिय के भोग एवं मोक्ष दुनू अधीन अछि जे एकादशी व्रत करैत छथि। ई प्रबोधिनी एकादशी विष्णुक अति प्रिया आ धर्म तत्व के देनिहार थिकी। तेँ एक बेर एहिमे उपवास कय मनुष्य मुक्तिक भागी भऽ जाइए। प्रबोधिनी एकादशीमे उपवास कय मनुष्य फेर गर्भमे नहि पड़ैत छथि। तेँ सब धर्म छोड़ि एकादशी व्रत करबाक चाही। कर्मसँ, मनसँ तथा वचनसँ जे पाप संचित भेल तकरा विष्णु देवोत्थान जागरणमे धो दैत छथि। प्रबोधिनी एकादशीमे सभक्ति उपवास कय विष्णु पूजन करैत छथि, से सय जन्मक पापसँ मुक्त पबैत छथि। ई महाव्रत महापाप समूहके नाश कयनिहार थिक। एहि व्रतमे परमेश्वर विष्णुकेँ संतुष्ट कय सब दिशाकेँ प्रकाशित करैत मनुष्य वैकुण्ठ धाम जाइत छथि। श्रेष्ठ कान्तिक इच्छुक मनुष्यसँ ई प्रबोधिनी द्वादशी युक्त एकादशी अवश्य कर्तव्य थिक। जे हे मुनिश्रेष्ठ नारद, बाल्य, यौवन तथा वृद्धावस्था में कयल कम कम वा बेसी से जन्म कयल गेल पापके विष्णु पूजा मात्रसँ त्राण भेटि जाइत छैक। धन धान्य के देनिहार, सब पाप के हरनिहार विष्णुक भक्ति पूर्वक पूजा करथि तेँ किछुओ दुर्लभ नहि हेतनि। चन्द्रमा ओ सूर्य ग्रहणमे स्नान दान आदिसँ जे फल भेटैत छै से हजार गुना ओहिसँ बेसी एकादशीमे जागरणसँ ओकर फल भेटैत अछि। आन दिनमे कयल स्नान दान जप होम वेद पाठ विष्णु पूजनसँ जे फल भेटैत अछि ताहिसँ करोड़ गुना बेसी देवोत्थान एकादशी कयलासँ होइत अछि। जन्मसँ जे किछु पुण्य मनुष्य संचित कयल से सब व्यर्थ अछि जे एकादशी व्रत नहि करैत छथि। हे नारद, विष्णुक उद्देश्यसँ किछु नियम नहि विष्णुक उद्देश्यसँ किछु नियम नहि कय जे कार्तिकके बिताय दैत छथि से जन्मसँ अर्जित पुण्यक फलभागी नहि होइत छथि। तेँ देवश्रेष्ठ विष्णु सेवनीय थिकाह, कारण ओ वांछित फल दैत छथि। जे भक्त विष्णुक प्रीत्यर्थ कार्तिकमे परान भोजन छोड़ैत छथि से चन्द्रायण व्रतक फल पबैत छथि। भगवान विष्णु कार्तिकमे जेना शास्त्र सम्बन्धी एवं पुराण सम्बन्धी कथासँ प्रसन्न होइत छथि तेना यज्ञ तथा गौ हाथी आदिक दानसँ नहि। कार्तिकमे जे विष्णु सम्बन्धी कथा कहैत छथि वा सावधान चित्त एको श्लोक वा एको चरण सुनि लैत छथि से सय गोदान फल प्राप्त कऽ लैत छथि। कार्तिकमे सब धर्म छोड़ि मनुष्यके शास्त्रक श्रवण ओ मनन करबाक चाही। धर्मक भावना वा रूपसँ धर्मक भावना वा लोभसँ जे कार्तिकमे विष्णु कथा कहैत छथि से सय कुल तारैत छथि। जे नित्य शास्त्रक चर्चासँ कार्तिक बितबैत छथि से सब पापकेँ दग्ध कय 10,000 यज्ञक फल पबैत छथि। जे मनुष्य कार्तिक मासमे विशेष रूपसँ विष्णु सम्बन्धी कथा नित्य सुनैत छथि आओर देवोत्थान दिन विष्णु कथा कहैत छथि से सातो द्वीप पृथ्वीके दानक फल पबैत छथि। ई उपास केलासँ एकर वर्णन देने अछि जे अहाँ एक भुक्त कऽ कऽ ई व्रत करू। एकादशीसँ एक दिन पहिने एक भुक्त करू, तकर बाद विधिवत निराहार दुनू टाइम व्रत करू आ व्रत केलाके बाद प्रात भने जागरण करू, रातिमे गीतनाद गाबि कऽ प्रात भने अहाँ भगवानके पारणा करू। आ दानक वर्णन देने अछि एहिमे जे अहाँ जतेक गौदान हुए, ब्राह्मण दान हुए, अन्नदान हुए, सेज्या दान हुए, सब करू, दानके अन्त नहि देने अइ। ई उपास केलासँ, तुलसीके पूजा केलासँ सातो जन्मके पाप नष्ट भऽ जाइ छै।